तो हेलो स्टूडेंट, आप लोगों को जो है कल मैंने पिछले लेक्चर में जो है चैप्टर 7 का जितना भी वन शॉट में जो है पूरा और सब्जेक्टिव क्वेश्चन, ऑब्जेक्टिव क्वेश्चन और लेखक के बारे में और पाठ के बारे में सारे कुछ हमने आपको पिछले लेक्चर में बताया था। चैप्टर 7 में जितने भी स्टूडेंट न्यू होंगे वो जा करके चैप्टर 7 देख लेंगे पिछले लेक्चर में, ठीक ना। अभी जो है आप लोगों का चैप्टर 8 है, ठीक ना। चैप्टर 8 जो मैथिली का है उसमें जो है आप लोगों का इसका चैप्टर का नाम है ललका पाग। चैप्टर का क्या नाम है? ललका पाग। मैथिली के चैप्टर 8 है, ठीक ना। जितने भी स्टूडेंट होंगे जो क्लास 12 का प्रिपरेशन कर रहे होंगे बोर्ड एग्जाम का, ठीक ना, वो सारा स्टूडेंट जो है यहाँ पर जो है मतलब क्या कर सकते हैं, तो ज्वाइन कर सकते हैं, ठीक ना। अब यहाँ पर ध्यान दीजिए आप लोग, जैसे कि ध्यान दीजिए यहाँ पर है पहले लेखक और पाठ के परिचय। लेखक और पाठ के जो परिचय है वो सबसे पहले हमारा प्रारंभ होगा। यहाँ पर ध्यान देंगे, लेखक और पाठ के परिचय पहले अपना को प्रारंभ होगा, पहले उसको समझेंगे तब क्वेश्चन आंसर। देखियो लेखक के परिचय, राजकमल चौधरी। ललका पाग के लेखक के अछि? राजकमल चौधरी अछि। एकर मूल नाम की अछि? मनिंद्र नारायण चौधरी यानी फूल बाबू। एकर मूल नाम अछि मनिंद्र नारायण चौधरी यानी फूल बाबू एकरा कहल छथि। हिनक जे जन्म भेल रहल 13 दिसंबर 1929 ईस्वी में भेल छल। जन्म जे भेल छल 13 दिसंबर 1929। एतऽ इंग्लिश वर्ड भऽ गेल हन, कोई दिक्कत नहीं है पीपीटी में, ठीक ना। जन्म स्थान के बात कल जाए तो महिषी सहरसा जिला और बिहार में एकर जन्म भेल छल। जन्म स्थान एकर जे पिता पंडित त्रिपुरेश्वर चौधरी छल आ हिनक जे मृत्यु भऽ गेल निधन 19 जून 1967 में निधन भऽ गेल। ज्यादा दिन ई नहि जी पेला, लेकिन मैथिली के बहुत ही प्रसिद्ध कवि के रूप में ख्याति प्राप्त केने छल। तो चलू आगा बढ़ी बिना टाइम गमौने। साहित्य के परिचय ध्यान दियो। राजकमल चौधरी मैथिली आ हिंदी, ध्यान देबै, मैथिली आ हिंदी दुनू भाषा के प्रमुख साहित्यकार छलाह। ई जे छै दुनू भाषा के प्रमुख साहित्यकार छलाह। ओ कतेक उपन्यास, कविता, निबंध आदि अनेक विद्या में लेखन केने छथि। हुनक रचना में मिथिला के सामाजिक जीवन, ग्रामीण संस्कृति, नारी के स्थिति, मानवीय संवेदना, रूढ़ि परंपरा तथा बदलैत समाजक यथार्थ चित्रण भेटैत अछि। एकर जे साहित्य वगैरह अछि बहुत ही महत्वपूर्ण अछि, ठीक ना। उपन्यास, कविता, निबंध और अनेक कथा भी लिखैत छथि, ठीक ना। आगे ध्यान दियो, हिनक प्रमुख रचना, हिनक जो प्रमुख रचना अछि ओ अछि आदि कथा, आंदोलन, ललका पाग, व्यक्तिगत राजकमल के कथा संग्रह स्वर रंग, ई स्वरगंध, कविता संग्रह जे अछि कविता राजकमलक, राजकमल, ठीक ना। ई सब एकर प्रमुख रचना अछि, ठीक ना। और भी एकर रचना आगे है देखल जाए तो आगे ध्यान देबै। चलू आगे ध्यान दियो, अध्याय के परिचय, एहि चैप्टर के परिचय देख लियो। एहि चैप्टर में परिचय की छै। अहाँ सबके हम एहि कथा के बारे में बात करल जाए तो एहि कथा में अछि कि एगो महिला जे छथि, गाँव के एगो लड़की छथि जकरा ओते ज्यादा बुझो तुझो नहि आबै छथि, ओकरा एगो डॉक्टर बाबू से शादी भऽ जाइ छथि। तऽ ओ जे लड़की छथिन ओ गाँव के छथि, तऽ ओकरा जे छै पोखरिमे नहायके बहुत शौक रहै छथि। तऽ ओ लड़की चाहै छथि कि हम पोखरिमे नहाउ। पोखरिमे जब ओ नहाय लए जाइ छथि तऽ ई बात एगो गाँवके लोक एगो देख लेलक आ गाँवके लोक जब देख लेलक तऽ ओ हल्ला करऽ लागलै, हे यौ डॉक्टर बाबू यौ अनर्थ भऽ गेलै, अहाँके जे अथी छथि ओ पोखरिमे नहाइत छल यौ, देखलहुँ हम, ओहोमे सवेरे उठिके, ठीक ने। तऽ राधा ओ जे डॉक्टर छथि हुनकर पति, ओकरा बहुत ही इज्जत पर वाट लागि गेल। तऽ ओ जे छै इएह दुआरे ओकर एगो माय छल, अपन माय नहि छल, सतवा माय छल। ओ चाहै छल कि जे एकरा दुनूके शादी टूटि जाय आ ओकर माय ओकरा लेल एगो दोसर डॉक्टरनीएके ढूँढने छल जकरा से ओकर शादी करबैत रहै, ठीक ने। तऽ इएहके छथि ललका पाग। जब शादी होइ छै तऽ अहाँ सब ध्यान देबै एगो पाग देल जाइ छै ललका, जाहिसँ विवाह सम्पन्न भेल जाइ छै। जे पहिल पत्नी छल ओकरा से ललका पाग आनैके लेल गेल लेखक, मतलब ओ डॉक्टर साहेब, तऽ ओकरा देख कऽ ई इमोशनल भऽ गेल आ ई दोसर शादी करैसँ इनकार कऽ देलक, ठीक ने। इएह छै ललका पागक महत्व, ठीक ने। आ ई चैप्टर कथा के अहाँ देखैके कोशिश करियौ, लेखक ललका पाग के परिचय देखियौ, अहाँ ध्यान दियौ। ललका पाग ध्यान देबै, यहाँ पे की लिखल छै, ललका पाग राजकमल चौधरी के अत्यंत प्रसिद्ध कथा अछि। एहि कथा में मिथिला के सामाजिक जीवन, विवाह परंपरा, नारी के त्याग, प्रेम, मर्यादा आ मानवीय संवेदना के मार्मिक चित्रण कयल गेल अछि। कथा के केंद्र में राधा, तिलक, चंद्र चंद्रमुखावली तथा कमालपुर वाली यानी कमलपुर वाली परिवार छथि। कथा में देखबैत अछि जे समाज में परंपरा के प्रतिष्ठा आ परिवारक दबावक कारण बहुत बेर व्यक्ति अपन व्यक्तिगत सुख के बलिदान कऽ दैत छथि। एहि कथा में इएह देखबैत छथि। जेना राधा देखबै, राधा जे छथि ई अपन व्यक्तिगत सुख दुख की कर दै छथि, बलिदान कऽ दै छथि, ठीक ने। आगे ध्यान देबै अहाँ, ताहिमे की कहै छथि, ध्यान दियौ। कथा के आरंभ, कथा के आरंभ में मिथिला के गौरवगान सँ होइत अछि। लेखक मिथिला के संस्कृति, लोक जीवन, पर्व त्योहार, नारी के गुण आ परंपरा के सुंदर वर्णन करैत छथि। अहाँ सब ध्यान देबै। श्रृंगारनाथक आगमन, श्रृंगारनाथ अपन माय संग कमलपुर कमाल कमालपुर कमलपुर होइते रहए, एतऽ कनि लिखावट कनि चेंज यऽ, कमलपुर जाइत छथि। ओतहि हुनकर परिचय राधासँ होइत अछि। धीरे धीरे दुनूके बीच अपनत्व आ प्रेमक भावना विकसित होइत अछि। ओहिके बाद विवाहक समस्या, सामाजिक परिस्थिति आ परिवारक कारणसँ राधाक विवाह तिलक संग भऽ जाइत छथि। यद्यपि राधाके मनमे प्रेमक भावना रहैत अछि, तथापि ओ अपन कर्तव्य आ मर्यादा के पालन करैत छथि। तिलक के स्वभाव के बारे में देखो। तिलक शिक्षित, सज्जन आ उदार व्यक्ति छथि। ओ राधा के सम्मान करैत छथि आ ओकर सुखी ओकरा सुखी रखबा के प्रयास करैत छथि। आगे ध्यान देबै, राधा के चरित्र के बारे में देखियौ। राधा भारतीय नारी के आदर्श रूप छथि। ओ त्याग, सहनशीलता, कर्तव्य प्राणत्य, कर्तव्य परायणता आ मर्यादा के प्रतीक छथि। अपन व्यक्तिगत दुख के बावजूद परिवारक प्रति प्रतिष्ठा बनौने रखैत छथि। ललका पाग के महत्व ध्यान देबै अगर, मिथिला के ललका पाग के सम्मान, प्रतिष्ठा, परंपरा और वैवाहिक गौरवक प्रतीक मानल जाइत अछि। कथा में ई केवल पाग नहीं बल्कि मिथिला के संस्कृति के अस्मिता के प्रतीक अछि। ई ललका पाग लास्ट में अगर तिलक के नहीं देत रहे तो वहां पर ओकर विवाह नहीं होत रहे। कथा के अंत में ध्यान देबै, कथा के अंत भावुक अछि। लेखक देखबैत छथि जे जीवन के त्याग, प्रेम, कर्तव्य आ सामाजिक मर्यादा सबसँ पैघ मूल्य अछि, ठीक ने। कथा के अंत में देखबैत छथि, ठीक ने। आगे ध्यान देबै, कथा के मुख्य पात्र, कथा के जे मुख्य पात्र अछि राधा, त्यागमयी, सहनशीलता, मर्यादादित, कर्तव्यनिष्ठ। तिलक शिक्षित व्यक्ति, उदार, सज्जन और संवेदनशील छथि, डॉक्टर छथि। श्रृंगारनाथ जे छथि भावुक, प्रेमशील आ संस्कारी व्यक्ति छथि, ठीक ने। और आगे देखबै, चंद्रमुख चंद्रमुख वाली जे छथि सरल पारिवारिक सहयोगी छथि, ठीक ने। बस ओते पात्र छल, ठीक। आगे ध्यान देबै तऽ आब आबि गेल अहाँ सबके वस्तुनिष्ठ प्रश्न, ठीक ने। एहि कथामे जे सब छल ओ हम बता देलहुँ। आब वस्तुनिष्ठ प्रश्न हैत, 20 से 30 गो ऑब्जेक्टिव हैत। ओहिके बाद जते भी किताबमे सब्जेक्टिव प्रश्न उत्तर हैत सब अहाँके करवायल जायत। तऽ अहाँ सब बिना टाइम गमौने आंसर देबाके कोशिश करबै। देखियौ, पहिल क्वेश्चन अहाँ सबके बीच आबि गेल, ललका पाग कथा के लेखक के छथि? हरिमोहन झा, राजकमल चौधरी, यात्री जी, ललित जी। अहाँ सबके पता हेबाक चाही ललका पाग के लेखक के छथि? राजकमल चौधरी छथि। ललका पाग कथा के लेखक राजकमल चौधरी छथि। चलू आबू क्वेश्चन नंबर 2 पर आबै छी। क्वेश्चन नंबर 2 कहै छथि राजकमल चौधरी के मूल नाम की अछि? राम वृक्ष बेनी चौधरी, मनिंद्र नारायण चौधरी, ई एकर मूल नाम छल। मनिंद्र नाथ नारायण चौधरी जे छथि, सॉरी, मनिंद्र नारायण चौधरी हिनकर मूल नाम छथि, असली नाम फूल बाबू एकरा सब लोग कहै छथि। नेक्स्ट क्वेश्चन, राजकमल चौधरी के जन्म कहिया भेल? 13 दिसंबर 1929 के भेल, 30 के नहीं भेल, मई आर के नहीं, 13 दिसंबर 1929 के राजकमल चौधरी के की भेल छल? जन्म भेल छल। चलू बढ़ै छी नेक्स्ट क्वेश्चन के ओर। क्वेश्चन नंबर 4 देखबै। क्वेश्चन नंबर 4 कहै छै राजकमल चौधरी के जन्म स्थान कतऽ अछि? मधुबनी, दरभंगा, महिषी, सहरसा, पूर्णिया। अहाँ सब ध्यान देबै, हिनकर जन्म जे भेल छल महिषी सहरसा में भेल छल। राजकमल चौधरी के जन्म महिषी सहरसा में भेल छल, सहरसा जिला में। सुपौल के बाद अछि सहरसा जिला। आगे ध्यान देबै, कथा में राधा के विवाह ककरा संग भेल छल? राधा के विवाह सिंगूरनाथ संग नहि भेल छल, झिंगुरनाथ एकर नाम रहे, श्रृंगारनाथ एतऽ लिखल अछि। तिलक के संग भेल छल, तिलक के संग। राधा के विवाह तिलक के संग भेल छल। तिलक डॉक्टर छथि, ठीक ने, शिक्षित व्यक्ति छथि। आगे ध्यान दियौ, कथा के मुख्य नायिका के छथि? रमा नहि, कमला नहि, चंदा नहि, राधा। कथा के मुख्य पात्र के छथि? राधा छथि, ठीक ने। नेक्स्ट क्वेश्चन पर आगा बढ़ी। अच्छा, ललका पाग में ललका पाग के की पर कथी के प्रतीक छथि? गरीबी के, व्यापार के, युद्ध के? नहि, सम्मान आ प्रतिष्ठा के प्रतीक छथि। लास्ट टाइम में जब दोसर विवाह करे लए जाइ छै तऽ ओ तिलक, तऽ राधा ओकरा ललका पाग लऽ कऽ दै छथिन। जखन ललका पाग ओकरा लऽ कऽ दै छथि तऽ ओतहि पर भावुक भऽ जाइ छथि आ ई विवाह दोसर विवाह की भऽ जाइ छथि? कैंसिल भऽ जाइ छथि। चलू नेक्स्ट आगे देखू, ललका पाग की अछि बतबियौ? कविता अछि, नाटक अछि, उपन्यास अछि? ललका पाग अछि कथा। ललका पाग की अछि? कथा अछि। ललका पाग की अछि? कथा। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आबल जाय। श्रृंगारनाथ के छथि? श्रृंगारनाथ चिकित्सक छथि, किसान छथि, प्रमुख पात्र छथि, शिक्षित छथि। बताबियौ ई के छथि? क्वेश्चन नंबर 9 के आंसर अहाँ सब दियौ। ई प्रमुख पात्र छथि, ठीक ने। श्रृंगारनाथ के छथि? तऽ प्रमुख पात्र, ठीक ने। क्वेश्चन नंबर 9 के आंसर की भऽ गेल? सी भऽ गेल, ठीक ने। आगे ध्यान देबै, एक सेकेंड। ललका पाग, ई 5 नंबर क्वेश्चन कहाँ से आबि गेल? एक सेकेंड, क्वेश्चन के नंबरिंग गलती छै की? एक सेकेंड रुकि जाउ, रुकि जाउ, रुकि जाउ। 7 नंबर आबि गेल हन, 8 नंबर। एक सेकेंड रुकि जाउ, रुकि जाउ, रुकि जाउ, कुछ गलती भेल हन, ठीक ने। क्वेश्चन के नंबरिंग कुछ गलती भऽ गेल। 5 3 नंबर अछि ई, देखियौ एक सेकेंड। 1 1 अछि, ठीक ने, 2 अछि, 3 अछि, 4 अछि, ठीक ने, और 8 आबि गेल अछि, ठीक ने। कथा में राधा के विवाह तिलक संग भेल रहल, ई तऽ ठीक छै। 8 के बाद 7 आबि गेल हन। कनि एतौ नंबरिंग जे छै गड़बड़ा गेल हन, ठीक ने। कथा के मुख्य नायिका के छथि? कथा के मुख्य नायिका तऽ राधे छथि, ठीक ने। 7 के बी हैत। 6 नंबर क्वेश्चन, ललका पाग के ललका पाग कथी के प्रतीक अछि? 7 ई 6 नंबर आबि गेल, ई 5 नंबर। ललका पाग की अछि? कथा अछि, इहो भए गेल। ई जे छथि 9 नंबर क्वेश्चन, जकर नाम अछि सिंगूरनाथ के अछि, ठीक ने। तऽ प्रमुख पात्र जे छथि एकर कहल जाय से उचित नहि हैत, ठीक ने। हमरा विचारे ई जे छथि ई चिकित्सक हैत। चलो एहि क्वेश्चन पर देख लै छी, लेकिन अखन प्रमुख पात्र पर लगा लियौ अहाँ सब, ठीक ने। ओना प्रमुख पात्र एहि कथा के सिंगूरेनाथ छथिन, ठीक ने, कियाकि इएह विवाह करबै छथि, ठीक ने। चलू क्वेश्चन नंबर 10, कथा में मिथिला के कोन परंपरा के वर्णन अछि? बताबियौ। होली वैवाहिक परंपरा के वर्णन अछि, ठीक ने। कथा में मिथिला के वैवाहिक परंपरा के की अछि? वर्णन कयल गेल अछि। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आबै जाउ। राधा के प्रमुख गुण की अछि? राधा के प्रमुख गुण अछि क्रोध नहि, लोभ नहि, अहंकार नहि, त्याग आ सहनशीलता राधा के की छथि? प्रमुख गुण छथि। चलू नेक्स्ट आबै छी। तिलक के स्वभाव केहन छथि? बताबियौ। कठोर छथि नहि, लालची छथि नहि, आलसी छथि नहि, सज्जन छथि। केहन छथि? सज्जन आ उदार छथि। तिलक के स्वभाव सज्जन आ केहन छथि? उदार छथि। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आवल जाय। देखियौ ने, कथा में मुख्य रूप से कोन समाज के चित्रण छथि? बताबियौ। बंगलाल, पंजाब, गुजरात नहीं, मैथिली समाज के की छथि चित्रण छथि? कथा में मुख्य रूप से की छथि? मैथिली समाज के की छथि चित्रण छथि? चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आबू, आगा बढ़ी। लेखक कोन भाषा के प्रमुख साहित्यकार छथि? बताबियौ। मैथिली आ हिंदी, उर्दू, संस्कृत, अंग्रेजी नहीं, मैथिली आ हिंदी के प्रमुख साहित्यकार छथि लेखक। चलू क्वेश्चन नंबर 15 की ओर आगा बढ़ी। कथा में मुख्य रूप से कोन भाव अछि? कथा में मुख्य रूप से हास्य, करुणा आ सामाजिक वीर अधुता। तऽ कथा में मुख्य रूप से की अछि बताबियौ अहाँ सब? तऽ करुणा आ सामाजिकता छथि, ठीक ने। नेक्स्ट 16, ललका पाग के प्रतीक नहि अछि, की नहि अछि? संस्कृति, सम्मान, प्रतिष्ठा, धन संपत्ति। ई डी भऽ जायत एकर आंसर, धन संपत्ति। ललका पाग के प्रतीक छथि संस्कृति, सम्मान आ प्रतिष्ठा, ई तीनू चीज ललका पाग के प्रतीक। धन संपत्ति जे छै ललका पाग के प्रतीक नहीं अछि, ठीक ने। 16 के डी भऽ जायत। नेक्स्ट, कथा में नारी के कोन रूप में देखल गेल अछि? ई जे कथा अछि स्वार्थी देखल गेल अछि, त्यागी, क्रूर नहि, आलसियो नहि, स्वार्थियो नहि, त्यागमयी देखल गेल, जे राधा कते बड़ा त्याग दै के लेल तैयार छल। चलू नेक्स्ट आबि जाउ। 18, कथा के भाषा केहन अछि? कठिन, सरल आ प्रभावशाली, केवल संस्कृत निष्ठ, उर्दू निष्ठ। चलू बताबू। तऽ 18 अहाँ ध्यान देबै तऽ कथामे भाषा जे छै एकदम सरल आ प्रभावशाली अछि। भाषा के जे प्रयोग कयल गेल अछि सरल और प्रभावशाली अछि, ठीक ने। नेक्स्ट पर ध्यान देबै। नेक्स्ट, लेखक के समाज, लेखक समाजक कोन पक्ष पर प्रकाश देलनि? केवल राजनीतिक पर, सामाजिक जीवन पर, विज्ञान पर, उद्योग पर। बताइयो लेखक समाजक कोन पक्ष पर प्रकाश देलनि? लेखक जे छै समाज के कोन पक्ष पर प्रकाश देलक? सामाजिक जीवन, सामाजिक जीवन पर की देलक? प्रकाश देलक, ठीक ने। नेक्स्ट क्वेश्चन की ओर बढ़ै छी आगाँ। ललका पाग के प्रमुख विषय की अछि? युद्ध अछि? नहि। प्रेम, त्याग आ सामाजिक मर्यादा ई अछि। व्यापार नहि, शिक्षित नीति नहि। प्रमुख विषय अछि प्रेम, त्याग आ सामाजिक मर्यादा। चलू नेक्स्ट, राजकमल चौधरी के निधन कहिया भेल? तऽ जुलाई नहि भेल, इहोमे नहि भेल। 19 जून 1967 ईस्वी में हिनक मृत्यु निधन भऽ गेल छल, ठीक ने। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर आगाँ बढ़ी। क्वेश्चन नंबर 22, राजकमल चौधरी के पिता के नाम की छलनि? पंडित त्रिपुरेश्वर चौधरी, हरिनारायण चौधरी, रामेश्वर चौधरी, शिव पूजन चौधरी। चलू बताइए। तो पंडित त्रिपुरेश्वर चौधरी छल। राजकमल चौधरी के पिता के नाम पंडित त्रिपुरेश्वर चौधरी छल। चलो नेक्स्ट क्वेश्चन पर आबै छी। नेक्स्ट क्वेश्चन, ललका पाग में लेखक के संदेश दैत छथि लेखक की? हिंसा, प्रेम आ त्याग आ कर्तव्य, प्रेम त्याग आ कर्तव्य, लोभ बदला नहीं, प्रेम त्याग आ कर्तव्य के परिचय दैत छथि लेखक ललका पाग। नेक्स्ट पर आबू। अगला कहै छथि कथा में कोन संस्कृति के चित्रण भेटैत छथि? यहाँ ध्यान देबै, राजस्थानी, मैथिली, मराठी। भाई मैथिली के मिलै छै चित्रण, ठीक ने, मैथिली के चित्रण मिलै छै। चलो नेक्स्ट क्वेश्चन। क्वेश्चन, राधा के कोन प्रकार के पात्र छथि? आदर्शवादी नारी छथि? नहि, ई नहि छथि। हास्य नहि छथि, नकारात्मक नहि, आदर्श नारी छथि। राधा केहन छथि? आदर्श नारी छथि। राधा आदर्श नारी छथि। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर आगाँ बढ़ी। ललका पाग शब्द के की अर्थ अछि? ललका पाग शब्द के अर्थ ललका रंग के मैथिली पाग, फूलक माला, मुकुट, साफ। चलियो बताबियो, सफा। 26 के आंसर अहाँ सब करे जाइए। सिंपल बात छै, ललका रंग के मैथिली पाग के कहल जाइ छै ललका पाग। नेक्स्ट पर आबू। एहि ललके पाग पर तऽ पूरा कहानी छल। ललके पाग के लेल तऽ ओकर दोसर बियाह नहि भेलै। कथा के ककर महत्व बेसी देखाओल गेल अछि? धन के, संस्कार और मर्यादा के। तऽ संस्कार और मर्यादा के महत्व बेसी देखायल गेल छै एहि कथा में। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर आबू, आगा बढ़ी। लेखक के मुख्य रूप सँ की चित्रित करैत छथि? मिथिला के लोक जीवन के, विदेशी संस्कृति के, विकास और औद्योगिक विज्ञान। मिथिला के लोक जीवन के चित्रण केने छथि। मिथिला के लोक जीवन के चित्रण केने छथि। चलू नेक्स्ट क्वेश्चन के आगा बढ़ी। ललका पाग बिहार बोर्डक कोन विषय में पढ़ाओल जाइ छै? बताबियौ अहाँ सब। ललका पाग बिहार बोर्ड के कोन विषय में पढ़ायल जाइ छै? हिंदी, मैथिली, अंग्रेजी। अहाँ सब एहि क्वेश्चन के आंसर अपने से दऽ देबै। ठीक ने। एकटा आओर क्वेश्चन अछि जकरा क्वेश्चनके आंसर अहाँ सब कमेंट बॉक्समे जरूर दी, ठीक ने। इच्छत कथाके मुख्य उद्देश्य की अछि? मनोरंजन के पात्र, सामाजिक मूल्य, त्याग आ मानवीयता के संवेदनशील प्रस्तुति, संवेदना के इतिहास पढ़ेबाक, विज्ञान सिखेबाक। अहाँ सब एहि क्वेश्चन के आंसर कमेंट बॉक्स में जरूर करी। ई छल आइ अजुका ऑब्जेक्टिव के लास्ट क्वेश्चन। आब अपना सब आयब 2 मार्क के क्वेश्चन यानी सब्जेक्टिव क्वेश्चन के ओर आयब। चलू आबै जाउ। अहाँ सबके आबि गेल प्रश्न अ अभ्यास, प्रश्न अभ्यास आबि गेल। तऽ अपना सबके अब जे टॉपिक आयत प्रश्न अभ्यास, यानी जते भी सब्जेक्टिव क्वेश्चन छल सब आब अपना सबके आबि जायत। चलू यहाँ से ध्यान देबै। कलकत्ता जयबा काल सिंगारनाथ झा घर के आगू आगू अवारि कैल कथा के लेखक ककरा अभिप्रेत कहलनि? बताबियौ। लेखक सिंगारनाथ नाथक माध्यमसँ मिथिलाके पारिवारिक जीवन, सामाजिक परंपरा, अपनत्व, अतिथि सत्कार आ मानवीय संबंधक चित्रण करैत चाहैत छथि। एहि प्रसंगमे ग्रामीण जीवनक सहजता आ आत्मीयता के स्पष्ट होइत अछि, ठीक ने। तऽ सिंगारनाथ के घर के आगू अवारी कैल कथा जे छथि ई एकर लेखक के अभिप्रेषित जे छथि इएह छथि, ठीक ने। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आबू। नेक्स्ट क्वेश्चन पर क्वेश्चन नंबर 2 ध्यान देबै। बाणभट्ट के ध्यान दियौ। एतऽ की कहै छथि? बाणभट्ट के कृति कादम्बरी के प्रसंग में नायिका के तुलना कोन कोन पात्रसँ कयल गेल अछि? एहि नायिका के प्रति सिंगारनाथ झा के की व्यवहार चाहैत छथि? अहाँ ध्यान देबै, राधा के तुलना कादम्बरी के नायिकासँ कयल गेल अछि, ठीक ने। सिंगारनाथ झा राधा के प्रति सम्मान, स्नेह आ आत्मीयता व्यवहार करैत चाहैत छथि। ओ राधा के सुखद जीवन के कामना करैत छथि। ओ राधा के जे छथि सुखद जीवन के की करैत छथि? कामना करैत छथि। चलिए नेक्स्ट क्वेश्चन। नेक्स्ट क्वेश्चन कहै छथि गामक अवतनिक दैनिक पात्रसँ की छै? अवैतनिक महाआस्पदक के छथि? अहाँ ध्यान देबै तऽ बाँके चौधरीके दलान पर की गप रहस्योद्घाटन ओ कहलनि? बाँकी सबके चौधरी जे छै बाँके चौधरीके दलान पर की गप आ रहस्य ओ कहानी कहलनि? अहाँ ध्यान देबै, गामक अवतैनिक दैनिक पात्रक अवतैनिक महाहास्य पदक भोला मास्टर छथि। ई जे भोला मास्टर छथि इएह राधा के देखलकै रह पोखरि में नहाइत आ इएह हास्य केलकै रह बाँके चौधरी के दलान पर। कहलनि ओ राधा के राति में पोखरि में नहायब से संबंधित हफवाही सुनौलनि, जाहिसँ गाममे चर्चा फैल गेल। इएह मास्टर साहेब जे छथि, एकर की नाम छै? तऽ भोला मास्टर। ई जे भोला मास्टर छथि, ई साइकिल लऽ कऽ भोरे जाइ छथि आ देखलक राधाके पोखरिमे नहाइत, ठीक ने। तखनिते ई पूरा हल्ला कऽ देलक, हौ बाउर, अनंत अनर्थ भऽ गेलै हौ, गाँव गौआँ सब जागे जा, देखो की भऽ गेलै, ई जे नवकी कनिया छलै पोखरिमे नहाइत छलै हौ गाँवके लोकसभ। आब एते ने अथी कऽ देलकै कि पूरा गाँव हल्ला भऽ गेलै, ठीक ने। बेचारा तिलकके जे छल आ राधाके जतऽ विवाह भेल छल ओकरा घरके पिछुएमे पोखरि छल, ठीक ने। आ नहाइए लेलकै तऽ की कोन सा बड़ा बात। आ बच्चावला ओकर स्वभाव रहै कनि बचकनवला, नहायके शौख रहै, पोखरिमे नहा लेलकै तऽ कोन सा बड़का अनुचित भऽ गेलै भाई, एते मतलब जे दोसर बियाह करे पर आबि गेलै। आन गाम के नारी समाज के तुलना में मैथिली के ललना में कोन विशेषता के देखैत छथि? उत्तर, लेखक के अनुसार मैथिली के नारी उज्ज्वलशीलता, सहनशीलता, त्यागमयी, संस्कारी, कर्तव्यनिष्ठ आ पारिवारिक मर्यादा के पालन करे वाली होइत छथि। बात सही छथि। अभियो देखबै तऽ गाँव घर में अपना सबके जे विवाह शादी होइ छथि, ओहि सब महिला में संस्कार, कर्तव्य, परिवार के मर्यादा के पालन करनाइ सब चीज कूटि कूटि के भरल रहै छथि। अहाँ सब जाके देखियौ कभी दिल्ली पंजाब में मैरिज करे वाला लोग के देखियौ की हाल होइ छथि। एलिमनी मांगे छथि कुछे दिन में आ कुछे दिन में तलाक लै छथि आ सबके परेशान कऽ दै छथि, ठीक ने। देखियौ तिलक के कोन कृत्य आ व्यवहार सँ राधा के मन मे हुनका प्रति विश्वास जागि गेल? तिलक के सरलता, उदारता, सम्मान पूर्ण व्यवहार, धैर्य आ राधा के भावनाक सम्मान करबाक कारण राधा के मन मे हुनका प्रति विश्वास उत्पन्न भऽ गेल। मतलब राधा के जे सम्मान करैत छल तिलक आ राधा के तिलक के जे उदारता छल, सम्मान पूर्वक व्यवहार जे करैत छल, एहिके कारण राधा के विश्वास छल हुनका ऊपर। ठीक ने? आगे ध्यान देबै। आगे कहै छथि कथा के पाग की अछि, ठीक ने, एकर कोन विशेषता के प्रति राधा के आसक्ति छलाह? तऽ पाग मिथिला के सम्मान के प्रतिष्ठा आ संस्कृति के प्रतीक अछि। राधा के विशेष आसक्ति ललका पाग के प्रति छलनि, कारण ई अपन संस्कृति आ गौरवक प्रतीक छलाह। ठीक ने? ललका पाग के प्रति सम्मान छल, प्रतिष्ठा छल आ संस्कृति के प्रतीको छथि ललका पाग। ठीक ने? नेक्स्ट क्वेश्चन देखियौ अपना सबके। तिलक के प्रति उपेक्षित तथा दोसर विवाह करबाक राधा के निर्णय के संबंध में रामसागर चौधरी के दृष्टिकोण की छलनि? रामसागर चौधरी राधा के निर्णय सँ सहमत नहि छलाह। हुनक विचार मे वैवाहिक जीवन विश्वास, त्याग आ मर्यादा आ समर्पण पर आधारित होयबाक चाही। बात सही छथि जे छै दोसर विवाह करबा के संबंध में रामसागर चौधरी के विचार एकदम बढ़िया छल। ठीक ने? नेक्स्ट क्वेश्चन पर आबू। आगे देखियौ। आगे कहै छथि पोखरि में नहेबाक प्रसंग में तिलक अविश्वासक बावजूद राधा पर किएक विश्वास नहि कयलनि, बताबियौ। गाम में फैलल अफवाह, सामाजिक दबाव आ लोकमत के कारण तिलक भ्रमित भऽ गेलाह। बाद में ओ सत्य बुझि के राधा के निर्दोषता के की कयलनि? स्वीकार कयलनि। मतलब राधा निर्दोष छथि, एकरा स्वीकार कयलनि। भाई अगर मान के चलियो कोई भी नया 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 लड़की छथि, ओकर शादी भेलै हन, ओकरा घर के पीछे पोखरि छै, अगर पोखरि में नहाइए लेलकै तऽ एहिमे कोन सा बड़ा गलत फैमिली छल जे राधा के प्रति छल, जे तिलक दोसर विवाह करबाक लेल चाहैत छल। चलू क्वेश्चन नंबर 9 ध्यान दियौ। क्वेश्चन नंबर 9 कहै छथि प्रस्तुत कथा में पाग के महिमा मंडन कोन रूप में कयल गेल अछि? प्रस्तुत कथा में पाग के महिमा मंडन जे छै मिथिला के सम्मान, परंपरा, आत्मगौरव, संस्कृति आ सामाजिक प्रतिष्ठा के प्रतीक रूप में कयल गेल अछि। बात सही अछि। अगर पाग नहि हैत रहै तऽ आइ जे छथि राधा के पति तिलक दोसर विवाह कऽ लेने रहै। चलू नेक्स्ट क्वेश्चन। तिलक कोन व्यवहार सँ अनंततः राधा के प्रति पश्चाताप महसूस करैत अछि? तऽ सत्यक जानकारी भेटला के बाद तिलक अपन संदेह आ कठोर व्यवहार पर गहीर पश्चाताप करैत अछि आ राधा सँ अपन भूल स्वीकार करैत छथि। तऽ एहने होयबाक चाही हसबैंड जे मतलब अपन भूल स्वीकार कऽ कऽ अपन गलतीके माफी मांगै छथि ई राधासँ। ठीक ने? चलू नेक्स्ट क्वेश्चन। बस दुइये चारि गो क्वेश्चन अछि। आधुनिक जीवनमे एकापत्नी अथवा एकापतिके वैवाहिक सम्बन्धक मूल्यांकन करैत अपन विचारक 5 वाक्यमे व्यक्त करू। बात सही छै। आधुनिक युगमे जकरा एके गो पत्नी छथि आ एके गो पति छथि, ओहि चीजके मूल्यांकन करैके लेल कहै छथि। देखियौ, एका पत्नी एका पतिके वैवाहिक जीवन आदर्श मानल जाइ छथि। सही बात छै। जे पति पत्नी एके गो विवाह करै छथि, दोसर विवाह नहि करै छथि, ओकर जीवन जे छै अभी समाजमे बहुत ही सुन्दर मानल जाइ छथि, पवित्र मानल जाइ छथि। जे दोसर विवाह या दोसर पत्नी नहि आनै छथि, ओकर एहि सम्बन्धमे आधार विश्वास, प्रेम आ सम्मान अछि। बात सही छै। जकर विवाह एके गो से भेल है आ जिंदगी भरि तक एके गो साथ रहैत है, ओकरा प्रेम आ विश्वास और सम्मान के भावना से देखल जाइ छै। पत्नी पत्नी के एक दोसर के भावना के सम्मान करबाक चाही। बात सही अछि। जब पति पत्नी जब दोसर विवाह नहि कर सकै छथि तऽ एक दोसर के भावना के सम्मान करबाक चाही। पारिवारिक सुख लेल आपसी सहयोग अवश्य अछि। ठीक ने? रहै छथि जे जे पत्नी आ पति दोसर विवाह नहि करै छथि, ओकर परिवार के जरूर सहयोग मिलै छथि। अगला, स्वस्थ समाज के लेल एकनिष्ठ वैवाहिक संबंध महत्वपूर्ण अछि। बात सही छै। अगर स्वस्थ समाजके चाहै छियै उद्घाटन कर रहैके लेल, तऽ पत्नीके आओर पतिके मतलब दोसर विवाह करैके नहि चाही। बात सही छै। चलू देखल जाय नेक्स्ट क्वेश्चन। बस अजुका ई लास्ट क्वेश्चन अछि। क्वेश्चन की कहै छथि से ध्यान देबै। राधा के नायिका के तुलना महीसँ किएक कयल गेल अछि? राधा पृथ्वी जकाँ सहनशील, धैर्यवान, त्यागमयी आ सब दुख सहि कऽ परिवार के सुखक रक्षा करैत छथि। एहि कारण हुनका तुलना मही यानी धरतीसँ कयल गेल अछि। कियाकि धरतीये देखैत हेबै एते लोकके पाप उठबै छथि आ बोझ करै छथि, ठीक ने? तऽ ई भए गेल अहाँके चैप्टर 8 एंड, ठीक ने? चैप्टर 8 के कहानी अहाँके केहन लागल ललका पाग, से अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर बताबू, ठीक ने? अहाँ सबके नेक्स्ट दिन मिलै छी अहाँ सबके चैप्टर नेक्स्ट चैप्टर लऽ कऽ, ठीक ने? बस आइके लेल अहाँ सबसे एतहि विदा लै छी, ठीक ने? फेर मिलै छी नेक्स्ट दिन, तब तक के लिए जय हिंद।